ताहा दुनू हाथ जोड़ि कऽ प्रणाम कहै छी यौ मिथिलावासी सब। हमरा पता चलल कि मिथिलाञ्चलमे ई दुनू कलाकार अपनेमे अपने झगड़ा करै छै, विवाद करै छै। साथी सब, अगर बात करल जाय, ई सब किया झगड़ा करै छै, किया विवाद करै छै? साथी सब, देखियौ, मिथिलाञ्चलमे जे छै एकटा पावर, एकटा ट्रेलिंग। जेना भोजपुरी डिस्ट्रिक्टमे पावर चलै छै ट्रेलिंग, यानी भोजपुरी डिस्ट्रिक्टके पावर स्टार पवन सिंह, खेसारी, खेसारी लाल यादव ट्रेलिंग छै, ट्रेलिंग स्टार, आ पवन सिंह पावर स्टार और खेसारी लाल यादव ट्रेलिंग स्टार। तऽ साथ ही सब ओनाहिते मिथिलाञ्चलमे बहुत कलाकार झगड़ा करै छै कि ट्रेलिंग स्टार के छै। तऽ आइके वीडियोमे हम बतबै वला छी। सर्दियो भऽ गेल, खाँसी भऽ गेल, तऽ बीचमे भऽ जाइ छै, सॉरी जाइ छै के लेल। तऽ आइके वीडियोमे हम बतबै वला छी मिथिलाञ्चलमे पावर स्टार और ट्रेंडिंग स्टार के छियै। तऽ सनु बंशीधर चौधरी भैया अपने आपके पावर स्टार मानै छै, आ धर्मेंद्र भैया भी अपने आपके पावर स्टार मानै छै, और बंशीधर चौधरी भी अपने आपके ट्रेंडिंग स्टार मानै छै, और धर्मेंद्र भैया भी अपने आपके ट्रेंडिंग स्टार मानै छै। तऽ ई माननाइ जरूरी छै। कलाकार अपने आपके मानि रहल छै तऽ बहुत अच्छा रहै लगै छै। कलाकार मानि रहल छै, कलाकार भी सोचि रहल कि हम पावर स्टार छी, हम अच्छा गाना दऽ रहल छी मिथिलाञ्चलमे। तऽ साथी सब, ई हम नहि कहि सकै छी कि मिथिलाञ्चलके पावर स्टार के छियै। साथी सब, अगर बतबैके लेल हम जाउ तऽ हम हमर जनता लोग यऽ, जे हमर भाय लोग यऽ मिथिलाञ्चलमे, ओकरासँ दुनू हाथ जोड़िके विनती यऽ कि ओ सब बता सकैए कि मिथिलाञ्चलके पावर स्टार आओर टेलिंग स्टार के छै, बंशीधर चौधरी छियै या धर्मेंद्र निर्मल या भैया छियै। साथ ही सब आइके वीडियोमे हम इएह कहै लए चाहै छी, मिथिलाञ्चलके पावर स्टार, टेलिंग स्टार के छियै? सोनू कुमार, बंशीधर चौधरी, गौरव ठाकुर, अनिल यादव, राकेश पासवान, संदीप सुमन, अमित झा, अनिल, ई सब कलाकार, धर्मेंद्र निर्मल। अहाँ सब कमेंट करके बताबू, ई कलाकार, एहिमे कोन कलाकार टेलिंग स्टार छै, पावर स्टार छै? तऽ ई बात तय जनता लोक करि सकैए। ई हमहूँ नहि बता सकै छी मिथिलाञ्चलके पावर स्टार के छियै। तऽ दुनू कलाकार एहि दुआरे झगड़ा करै छलै कि हम मिथिलाञ्चलके पावर स्टार छियै, हम टेलिंग स्टार छियै। हमर कहैके मतलब रहल, मिथिलाञ्चलमे पावर स्टार के छियै, ट्रेंडिंग स्टार के छियै? अहाँ सब जरूर कमेंट करि कऽ बतायब हमरा कि मिथिलाञ्चलके पावर स्टार, ट्रेंडिंग स्टार के छियै, किएकि हमरो पता चलैके चाही साथी सब, किएकि हम मिथिलाञ्चलसँ छी, मधुबनी जिला, मधुबनी जिलासँ छी, मधुबनी जिलामे रहै छी। तऽ हमर मिथिलाञ्चलमे जतेक भी कलाकार छै, बहुत अच्छा सुन्दरसँ गाना गबै छै, बहुत अच्छा गाना गबै छै। एकटा हमरो गाना सुनि लिअ कि हमर गाना केहन लगै छै। चलू, अश्लील गाना तऽ नहि गाबबै, लेकिन एकटा गाना गाबि दै छी हम। का फसान मैथिलीमे गाबै ने आर बुझो। जियरा न लागे हो सजना, तर पावे तोहर बिन, तोहर याद नाही सतैले न हो कौन दिन। मिथिलावासी, हम छोट मोट कलाकार छी साथी सब, हम एते अच्छा से गाना गाबि नहि गाबि पालियै तऽ हमरा माफी, हम माफी मांगै छी अहाँ सबसँ। हमरा माफ करि दिअ मिथिलावासी, कोनो गलती भेल हेतै तऽ। साथी सब, अहाँ सब एहि वीडियोके अपने दोस्तके पास, अहाँ सब अपना दोस्तके पास शेयर करू वीडियो, एहि वीडियोके, कियाकि हमहूँ पता चलतै ओकरो सबके मिथिलाञ्चलके ट्रेंडिंग स्टार के छियै, पावर स्टार के छियै। तऽ साथी सब, जल्दी से जल्दी अहाँ सब ई वीडियोके शेयर करू। जय मिथिला, जय मैथिली।